सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। भऽ गेल। आब ई लिट्टी चोखा देखेलहुँ हँ जेना जेना से बनि कऽ तैयार भऽ गेल। देखियौ, ई लिट्टी अछि, ई चोखा अछि। अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब। सबगोटेके नमस्कार करै छी। बिहारी खाना भनसाघरमे सबगोटेके स्वागत अछि। आइ गैस पर हम लिट्टी बना रहल छी, गैस वाला गैस चूल्हा पर। तऽ ई अहाँके चनाके सत्तू अछि आ ई मसाला अछि, तेल आ मसाला रहै छी अथीके अचारके। आ एहिमे अहाँके ई मिक्सीमे पिसलहुँ हँ, लहसुन, प्याज, मिरचाइ सबटा अछि। ई नून अपना अन्दाजसँ दऽ देबै, एते नून दऽ रहल छियै। आ नेबो दूटा अछि, ई कनिक आदी पीसल अइ, ई सबटा एहिमे मिला रहल छियै। ई नून अछि। अचारके ओ रैची मसाला अहाँके देलासँ कनि स्वदगर होइ छै लिट्टी। ई तेल छलै, एहिमे रैची अछि। ई दूटा नेबो से गाड़ि कऽ सेहो दऽ रहल छियै। एकरा बढ़िआँसँ हाथ लऽ कऽ मिलाबऽ पड़त। मिला लै छी। ई सब मिला लेलहुँ, तेल सब तहन देखलियै, हरियरका मिरचाइ, लहसुन, प्याज सबटा पीसलहुँ, पीस कऽ देलियै। आब कनि हल्का पानि से मिलेबै, हल्का नाम मात्र कनिक। एखन फरहर बुझाइए। यहाँ लहसुन, मिरचाइ, प्याज काटिओ कऽ दऽ सकै छियै, लेकिन पीस कऽ देलासँ कनि बढ़िआँ स्वाद अबै छै, ताहि दुआरे पीस देलियै मिक्सीमे। अभी तैयार भऽ गेल मसाला। ओ लिट्टीके सत्तू मिला कऽ देखेलहुँ हँ। बैगनके से गैस पर एही पर पका रहल छियै। ई अहाँके रोटी सेकैवला अछि, अहू पर पका सकै छी। तऽ एकरा की केलहुँ हँ, देखियौ, देखा दै छी। ई 4 फाँक देखियौ, एहिमे लहसुन अछि, मिरचाइ अछि सबटा। एना कऽ यदि कीड़ा देखैके हुए तऽ एहि टाइपके एना कऽ 4 फाँक कऽ लेब आ ओकरा बाद पका लेब। तऽ ई हम ओहिके लिट्टी चोखाके बैगन आ ई टमाटर सबटा ओही पर पकेलहुँ हँ। तऽ सबटा देखियौ, ई छोटकियो अछि ने, छोटकियो एही टाइपके। देखियौ, देखियौ, सबटा पकेलहुँ हँ। देखियौ, अथी तैयार कऽ देलहुँ सत्तू। आब ई आटा अछि खाली गहूँमके, एहिमे किछु मिलेलियै नहि, ई सादे आटा अछि, करीब एक एक डेढ़ डिब्बी। तऽ आब एकरा सानै छी। कनि रुखे कऽ, जेना रोटी लए बनबै छियै, सानै छियै ने, तही टाइपके सानि कऽ मिला लेब। आब ई देखियौ, ई आटा सना गेल। आब एकरा कि ने से गोली से बनबै छी। गोली कनि नम्हरे जकाँ, ने नम्हरे रहत ने छोटे। ई एते टाके एहि टाइपके पहिले बना लिअ, काटि लिअ। आब ई की करब, आब मसाला भरबै तऽ जतेक पातर से पातर हुए से ई हाथ से एना एना कऽ बना लेब पहिले। ई एहि टाइपके एना कऽ बना लेब पातर आ तखन अपन मसाला आर जेना भरै छियै एहिमे सत्तू। एहिमे अहाँके 10-12 गो लहसुन देलियै, 10-12 गो अहाँके मिरचाइ छलै, करू नहि छलैए तऽ कनि बेसिए देलियै। जेना ई अछि ने, तऽ ई हटा देबै, ई एना कऽ ई हटा देबै, ई अहिना रहऽ देबै। ई सबटाके अहिना बना बना कऽ पहिले तैयार कऽ लेब, तकरा बाद बनेनाइ शुरू कऽ देबै। लाइन दऽ रहल छियै। देखियौ, ई अहाँके ई दूटा ई दऽ देलियै एहि पर से ऊपरसँ, एकर चूल्हाके ई अछि आ एहि पर से ई अहाँके अहू पर बना सकै छी। आ जँ ई एहन टाइपके हुए तऽ अहू इहो पर दऽ देबै ऊपरसँ। तऽ ई अहाँके एहिना कऽ कऽ भरि लेब सबटा। तऽ ई आब हम दऽ रहल छियै एहि पर ऊपरमे। आँच कमे रहऽ देबै, खाली उल्टबैत पुलटबैत रहबै पूरा। हाथ कमे नहि राखब, तखन पाकत बढ़िआँ जकाँ। पकबाके चाही। एकरा की करब, एना कऽ अछि ने, तऽ एकरा ई एहि टाइपके गोल कऽ लेब, ई एना कऽ एहि टाइपके एना कऽ गोल कऽ कऽ आ धऽ देबै। मध्यम आँच रह देबै एतबा एतबा। देखियौ, ई धीरे धीरे एना कऽ अपने पाकल जायत। खाली एकरा उनटबैत पुनटबैत एना कऽ रहबै। बीचमे रहऽ देबै जे गरमसँ पाकत। धीरे धीरे अपन एना कऽ खाली उनटबैत पुनटबैत रहबै, हाथ बचा कऽ जे हाथ नहि पाकै। देखियौ, आब ई भऽ गेल, आब ई उतारै छी। भऽ गेल, सबटा बनि गेल। जेना जेना कहलहुँ तेना तेना एक बेर जरूर देखबै। आब सबटा बना लेलहुँ। देखियौ, अथी एहिमे रखलहुँ हेँ। आब एहिमे की करबै, कनि घी हुए तऽ घी। आब ई हटबै छी। एहिमे देलहुँ हेँ, एहिमे कनि गरम होइ छै तऽ ई बटर अहाँके से दऽ रहल छियै। बटरो अहाँ दऽ कऽ मिला सकै छी या घी हुए तऽ घिओ मिला लेब। ई खाय घड़ीमे जखन खायब ने, तखन ई घी या बटर हुए कोनो चीज, ई तरमे हुए घमि गेलै। देखियौ, ई एतेक अछि बटर, तऽ एहिमे एना कऽ जाहिसँ डूबाके चाही, तर ऊपर करैत रहबै तऽ सभटा लागि जायत। देखियौ, बैगन टमाटर छील लेलहुँ हेँ। एहिमे काँचे सभटा मिलबै छियै। ई प्याज अछि काटल, मेही कऽ काटि देलियै। आ ई मिरचाइ आ लहसुन ओहीमे दऽ कऽ पकेने छियै, सेहो दऽ रहल छियै ओहीमे। ई नून अन्दाजसँ देबै जे नूनगर नहि हुए, अपना सुविधा अनुकूल नून दऽ रहल छियै। आ ई तेल अछि, अचारवला तेल अछि। अचारके तेल कनि अथी दुआरे, झाँस दुआरे दै छियै जे नीक लागत। आब लिट्टी बनि कऽ से तैयार भऽ गेल, देखाइए देलहुँ हेँ, बनि गेल। भऽ गेल। आब ई लिट्टी चोखा देखेलहुँ हेँ जेना जेना, से बनि कऽ तैयार भऽ गेल। देखियौ, ई लिट्टी अछि, ई चोखा अछि। अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब।